पटेलियै हन, हमरा लगै छै फेर पटबऽ पड़तै। सौंसे पपड़ा मारि देलकै हन, सौंसे पपड़ा मारि देलकै। आड़ि कोन एकोटा से नहि बनल छै। हम की करबै बूढ़ सूढ़, हमर बेटा छै मालिक, ओकरा कोनो पता नहि छै जे एको बेर देखै लए एतै बौआ हमर। बाबू हौ। हँ बौआ। बाबू। हँ हँ। बिरार में पपड़ा मारि देलकै हौ। हौ पपड़ा सौंसे मारि देलकै, फेर पटबऽ पड़तौ। तू तऽ हरदम बैठले रहै छह, कोनो काम नहि करै छह, खाइ छह खाली बैठल रहै छह। आबै छह बाद खेत देखै ने, आड़ि पर बैठ जाइ छहक आ स्क्रीन टच वाला मोबाइल छह, मोबाइल खोलि दै छह अपन देखैत रहै छह ने। एगोटा काम तू करै छह ठीक छह, देखहक तऽ सब बिरार में पपड़ा मारि देलकै। 7 दिन आब बिरार के पटबैके चाही। हौ आब हमरा बुते हेतै खेती करियै, आड़ि आर के एगो नोकर दहक ने, आड़ि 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 एगो नो। अहाँ आवाज नहि दियौ, आवाज पकड़। देखै छहक बौआ, बिरार पटेलियै, पपड़ा मारि देलकै हन सौंसे, फेर पटबऽ पड़तै बुझलह। तू तऽ बैठल रहै छह आ खाली आबै छहक आ आड़ि पर बैठ रहै छहक आ स्क्रीन टच वाला मोबाइल खोलि कऽ देखैत रहै छह। 7 दिन आब बिरार पटबैके चाही बुझलहक। आ रौदी छै जानि कऽ नहि बुझै छहक, खाली खाइ छहक आ बैठल रहै छह। हम कहलियै एगो जन दैतहक, की कहै छै, आड़िके सबटाके तमबा दैतियै, ट्रैक्टर काल्हि भेज दिहक, जोता देबै, बिरार हेतै आ फट पानि पटा कऽ रोपि देबै। तू बेसी काबिल छह, खाइ छहक आ खाली बैठल रहै छहक ने, आ जनके पैसा नहि दिअ पड़ै छह ने, तोरा बेसी फुराइ छह। आँय हौ, कोदारि आनि देलियै गाम पर आ कोदारि आनि कऽ बैठल रहै छह, ओहिसँ बढ़िआँ हेतऽ चारू बगल आड़ि कोन बनेबहक तऽ तोरा नहि होइ छह। आँय हौ, हमरा आब नहि पार लगैत रहै छै, चलबो करै छियै ने तऽ दिक्कत होइ छै, तेँ हम एलियै हन एतऽ बैठ गेलियै। चलल नहि होइ छह? ओतऽ से एलियै अपस्याँत भए गेलियै चलैत चलैत, तब हम कहलियै कि जे उठा तऽ देख, उठै निकलियै चट सिना उठि गेल। अच्छा, तेँ हम कहलियै कि जे एगो जन राखि दैतहक ने। हौ, जनमे पैसा नहि लगै छै, तोरा बुता नहि पार लगै छौ, सएह बात ने। आ चल बाबू, बूढ़ भऽ गेल हक तऽ तोरा कहबाक नहि चाही, हम नहि सकै छियौ। बिरार के 7 दिना भऽ गेल, देखक तऽ पपड़ा मारि देलका। देखक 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 हो खेत में पपड़ा मारि देलका, सब बिरार खराब भऽ जेतऽ। बाबू हँ बौआ, हम तोरा एगो जन खोजि दै छियै, तब तू कहै छह हम नहि सकै छी तऽ आड़ि कोन खेत सबके बनेतऽ, बिरार के पटा देतऽ, समय पे यदि जन रहतै तऽ अपना खेत में रोपियो लेतै उखाड़ि कऽ। ठीक छै, हम जन खोजने आबियऽ। हँ खोजने आबऽ। हँ खोजने आबऽ। आइ आड़े पर बैठल रह। अच्छा बुझलक, माल जाल नहि आबैके चाही। नहि नहि, ताहि दुआरे हम एतऽ बैठल। मालो जाल के तऽ देखल हेतऽ, सब कुछ देखै छियै। कोदारि नहि पारल हेतऽ, बूढ़ भऽ गेल हक, पटायल नहि हेतऽ तऽ हम एगो नौकर खोजि दै छियै की। ठीक। आँय हँ, लेकिन ओगरल तऽ हेतऽ, माल जाल हेतऽ तकरा तऽ नॉर्मल हेतऽ। हँ हेतै ने। हम आबै छियै एगो नौकर खोजि कऽ की। ठीक ठीक, एतै बैठल रहियऽ। ठीक। तोहर ड्यूटी एतबी छै, खाना खेनाइ आ तब ओगरनाइ। ठीक ठीक ठीक। कियो अखन तक तऽ कोइ नहि एलै हन। बाप रो बाप, ओ चलाक बाबू कहलथिन हन जे हम आयब अहाँके, हमरा एगो लेबरके जरूरी छै, जनके जरूरी छै, कनि बाबू अकेला पड़ि जाइ छै, बुझि गेलियै। एलै हन कहाँ अखन तक? बाप रे बाप, देखाइ छह तोरा? हमरा अनरा रो। हाँ हाँ हाँ, कहियो मालिक। अनरा? हाँ यौ। अरे तोरी की करै छी तोरी? की करिए मालिक, बैठल छियै यौ, बड़ी दूर से एलियै हन, कहलियै कि एतऽ प्लास्टर भेल छै, कनि बैठ रहै छियै तऽ बैठल छियै, की करियै। कहलियौ अनरा। हाँ हाँ, ओहि दिना कहने छलियौ एगो लेबर हमरा देत। हाँ, हमर बाबू बूढ़ भऽ गेलै, कोदारि तोदारि पारैमे नहि सकै छै, एगो लेबर हेतै? हेतै, हम अपने चलि जेबै, एहिमे की छै लेबरके। आँय रे अनरा, तू अपने काम कऽ देबी? कोदारि पारल होइ छौ? हाँ यौ, पारि देबै। आनरो मे? हाँ, 1 बीघा खेत हम अकेले तामि देलियै या काल्हि खुमा। अनुभव से रे? हाँ अनुभव से यौ। खाली खेत देखा देतौ? हाँ, तामैत गेलियै तामैत गेलियै तामैत गेलियै, एलै हमर लेबर, कहै छै मालिक की करै छियै यौ? हम कहलियै 1 बीघा खेत तामै छियै। कहै छै हौ महाराज, तनि अहाँ तऽ एके जगह बिल कए देलियै। कहलियै की हेतै, आन्हर छियै, लेकिन तामि तऽ देलियै अपन। कते पैसा लै छियै 1 महीनाके? कते लेबै? हे यौ, हमरा तऽ सरकार कोइ नहि अछि मालिक, तऽ हमरा अपन पेटे पर राखि लिअ, हम जएह हैत हम सएह करि देब। पेटे पर रहबै? हाँ, पेटे पर राखि लिअ। कपड़ो लत्ता देब? हाँ, चलतै। की? हँ हँ। चाय पान नाश्ता सब तऽ हमरा एहिठाम चलाक बाबू एहिठाम कोनो कमिए नहि छै। हँ। की? चलतै। उठू तऽ, बुलल तुलल होइया ने, आँखि नहि यऽ तऽ? हँ यौ, बुलल होइ छै। कोदारि तोदारि पड़ल होइया? पारि लै छियै कनि दूर तक। से? हँ हँ। हे, हमरे एहिठाम रहू, एहि आन्हरमे अन्हरा कतऽ जमा। हँ। आँय, जानि कऽ तू आन्हर छी आ नामो तोरा माय बाप आन्हर राखि देलक। हँ। की? की करियै? हमरो छोटे मोटे काम या आरि कोन बनेमे, आँय? हँ। खेतके ताममे। हँ। हमारा बाबू जे जे कहतौ इशारामे। आ तोहर ई के छियौ बुआ रे? ई हम रखने छियै एगो चेलबा के। माने मालिक पर मालिक, मालिक पर मालिक आ ओहि पर मालिक। हँ, की करियै तऽ बाथरूमो करै लए जाइ छी ने। हँ। हँ, तऽ मतलब केनहरो माथे घुरि कऽ बैठ रहै छियै, तऽ इएह कहलक हन जे हमरा राखि लिअ। हम कहलियै ठीक छै, तूहूँ तोरो कोइ नहि छौ, हमरो कोइ नहि यऽ, जेहे अपन पेट पर खरे खटेतै हम खटि देबै। दुनू गोरे रहबी? हँ, दुनू आदमी रहि जेबै। अरे तोरी, चल चल, एहन तऽ हमरा भेलो। चल। पे चल चल चल। चलू। कहि के गेलै चलकबा जे हैया आबै छियै हम, से अखन तक नहि एलै। कहलकै बाबू हैया तुरते हम लेबर लए कऽ आबै छियै। बाबू, आबि गेलियै हो। एलऽ? हँ, लेबर दू गो लए गेलियै पेटे पर। आरौ तोरी भला मे एगो दू गो। लेबर ने महीनो पर नहि रहलै, पेटे पर आनलियै। आरौ तोर। हे, देखहक ना। तोर तऽ बड। अरे रान रा, बैठ बैठ, देख। आरौ तोरी, बैठ बुआ पेटे रे। पर सब, पेटे पर। ई कुर्सी छियै यौ? कुर्सी नहि छियै तोहर मालिक छौ। हम तोरा बतेबऽ काम और। अच्छा। हम बैठल रहबै आ ओ हमर मालिक छियै ने, ई तऽ हमर मालिक छै, काम तऽ हमही करेबऽ। अरे अनरा, अरे पगला, अरे एहि अनरा। पर बैठ ने। अरे आरि पर बैठ ना तू। आड़ि तऽ पर। अल्लाह हैरान करे लगला। एहि पर। देख। बैठी ने, देखी देखी, अरे ओ एतऽ अरे बैठी अन्ना के ने। बैठी ना। केना यौ? हाँ। एतऽ एतऽ बैठ, एतऽ। बैठ, बैठ। बैठ। बैठ, अरे रो रो रो, ओ बिरार छै, बिरार बिरार तब लोग। अरे अनरा। एहि बगल आई। तू तऽ हमरा बाबुओ सब मारि खियामा बात सुने में। बाबू हो। हाँ बौआ। हो, पेटे पर छै, जनाही करते तनाही। तोरा तऽ पता छौ चलाक बाबू कते चलाक छै। हाँ, बड़। पैसा तऽ खर्चा करे वाला हम नहि छियै। हो, तोर आँय, हमरा तऽ बगैर पैसा वाला नौकर चाही ना। की करबह, कने कन्हे पर बैठ रहतह तऽ की करतह? जानि कऽ तऽ नहि देखै छी। हो, एकरा बुते भए जेतै ने काम हो, नहि देखै अरे छै। तोरे अनुभव से अन्हरो आदमी काम करे छै बाबू। क्या लेबहक ने बौआ हो? क्या लेबै, क्या लेबै मालिक, क्या लेबै? अच्छा। अरे अनरा। आँय। अरे काम क्या लेबी ना? हँ यौ, क्या लेबै, क्या लेबै? कोदारि पारल है छौ ना? भए जाइ छै, भए जाइ आ छै। हर जोतल? ओहो भए जाइ छै यौ। लागन पकड़ा दै छौ तऽ भए जाइ छौ? भए जाइ छै। बाबू। हाँ। हर बरद आनियह हो। हाँ। तऽ बरद के सेट कऽ दिहक, हर सबके सेट कऽ देबहक, लागन पकड़ा देबहक। हाँ। 12 बजे दिन तलक हर जोतै छै। वाह रे। ताहि वाह। के बीच में रोकै तोकै नहि छै। तब तऽ ठीक छै हो। हँ। आन्हर आदमी हाँ। अनुभव से काम करतह। ठीक। कोदारि दए देबहक, खेत देखा देबहक, खेत के टाइम करे के देतह। आड़ि देखा देबहक, आड़ि के छाँटि करे के देतह। कोन देखा देबहक, थाइ थाइ के ई काम करै छै। अनुभव हमर नौकर छै लग आ कहलकै कि हमहूँ बैठले रहै छी, पेटे पर रहब। ठीके। एगो नहि देलक, मालिक पर मालिक, ताहि पर मालिक, ओहो नौकर रखने छै। हे देखक। आरौ तोरी बाला। ई मंगरुआ दू छी। गो मंगरुआ तूहू छी साथ मे रे? हँ, एकरा उठबै बैठबै आरौ इएह रहै तोरी छै। भला, तब तऽ ठीक छहो, तब तऽ तू बड़ नीक केलहक। कुटियो काटियो कटा लेबै। हँ। बरद के खिबै ले सानियो आर लगबा देबै। हँ। आ ई तऽ ठीक छौ मंगरू। आरो तोरी भला, दू गो अनलक? आँय, दू गो आनलियै। ई सब बिरारे छै यौ? ई नहि छै बिरार, बिरार एम्हर छै हौ। एम्हर छै? हँ, अखन बिरार आर कने कह किछु करहक। पपड़ी जनमि गेल छै एकरा। काल्हि खमन से की कहै छै, हम पपड़ी को अथी आनबै आ ताहिसँ अथी करबै, छिलबै। अच्छा। हँ। हयौ, ई माटि के झटकि देतै। ई माटि नहि छियै हौ, हमर पेट छियै हौ। ओ। ओ एम्हर के तू अथी करहक ने। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै। इएह बिरार छियै ने? आ बिरार एम्हर छै। अच्छा, एम्हर छै। हँ। हँ, बाप रो बाप। हँ। तऽ कतऽ छियै यौ चलाक बाबू? हँ। हँ तऽ हैया छियौ रे। आँय, कहाँ छियै यौ? अरे पगला, तू आइ को अभगला कहीं का हैं? अरे तू तऽ हमरा लेनी के देनी क्या दमा हैं? एना करै छी आ मुँहे सब ठूसऽ लगै छी अनरा के। अरे पगला रे, तू ओकरा समझाबै नहि छी रे? हँ यौ, समझाबैत रहै छियै। हैं? एना एना करै छलै बाबू कमना उना करै छलै पेट के कहै छलै एहि माटि के सरिया देबै आ ताहि से पहिले तऽ हमरा एहि मुँह मे खोचा रहै छै। हैं कोदारि चलायल हेतौ ना? भए जेतै चलायल। अरे अनरा, हाँ। अरे एना मत आइ कोता को फोड़ि देबऽ तू हमरा चलाक बाबू के सब चलाक एक गायब भए जेतै। ए हमर हैया हमर लेबर छै ना। अरे पागल, अरे बौआ अनरा, अरे एना नहि करी, लाठी भेलै बुझला, जानि के तू नहि देखै छी दोसरो के चाहै छी आगि फोड़ि के अन्हर बना दियै। नहीं नहीं मालिक, तेसिन माथा पर मारबौ ना पेटो पर तू हमरा से भारिये बुझाइ छ। मालिक हमरा एहन दुख सातो घर दुश्मन के नहीं दिया। की बला बौआ हो, कतेक दुख पड़ि गेलो? एक तो आन्हर आ दोसर कोई नहीं, तब जाके हम एकरा रखने छी। तोरा बड नीक मालिक मिल गेलो। हम छियै चलाक बाबू, तोहर चलबा एने छौ। तू तो हमरा पागल क दम पागल। तब जा पढ़लौ ना? हाँ हाँ। तो हम सब छियै ने रे मालिक, तोरा बड नीक मिलल छौ। इएह दुनू गोरा हमरा में रहमा ना। हाँ। तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हुआ देबो, खाए के पिए के ने। आ मालिक के कहिए हम देखा देबो, लहान से आँखो चेक करवा देबो। अखन उमर छै, हम कहबै बौआ हो मालिक धर्म के काम हमर बड करै छै बौआ हमर। कहबै कि जे बौआ कनी आँखि एकर चेक करा दहक, अखन जवाने छै। की कहलक बाबू हो? एकर आँखो ठीक करा देबै, अपना में रहतै ने बेसी दिन त की कहै छै आँखो ठीक करवा दिहक। अरे 10 साल 5 साल रहतै तब आँखि ठीक करा देबै कि एलै आब 2 लाख रुपया लगा देबै। अखनी तू हमरा पागल नहि बुझा। अखनी ने अखनी। अरे अरे उठता उठ पगला कहीं का। हे ई लाठी के हरदम नीचा रखने रह आ ई बाबाजी नाच के टौआ नाच टोबै छी से तेसिन साबर मारबै चिन्है नहि छै रे? नहीं सुझै छै मालिक। अरे एन्ने छियै रे। केने? अरे पागल कहीं का। हो बाबू ई तऽ लेनी के देनी कऽ देता हमरा। हैया छौ लाठी। कहलियौ कि हाँ। 2 साल 4 साल 5 साल काम करबा ना। हाँ हाँ। 2 साल 4 साल 5 साल 8 साल 10 साल तऽ तू काम करबी तऽ तोरा तऽ हम पेटे पर रखने छियै, लेकिन हमर की मान सम्मान छै। हाँ। आ हाँ। हमर की व्यवस्था हेबाक चाही? कुछ पैसो देबाक चाही। पैसो देबाक चाही। लहान लऽ जेबै नेपाल, एकरा आँखि के ठीक करा देबै। आँखि ठीक करा देबै। आँय? हाँ हाँ। भगवान करू तोरा आँखि ठीक भऽ जाउ लहान में। हमरा पता लगलै हमर मौसी रहै छै राज विराज में, कहलकै कि बौआ तू अपना अन्हरा नौकर के नेने अबी ना आ लहान में देखा देबौ तऽ आँखि ओकर ठीक भऽ जेतौ। हमरा कहलकै डॉक्टर छै कि तब अपन अनुभव से काम करै छ तऽ कर, लेकिन हरदम प्रयास। देखी देखक बाबू हौ बाबू ई कपार खा लेता हो, पेटो पर हमरा भारी लगैया। हमरा भरि दिन सिखबै में लागि जेतै एकरा। भरि दिना तोरो दिमाग खा लेता। अरे अरे बौआ अरे अरे हाय। अरे मालिक यौ हे कहनु के तू ना हमर बहन खराब करैया। अरे हे मारते मारते ठीक कर देबो। अरे सिखबे नहीं छी रे? हां यो सिखबैत रहे। कोदारि चलायल हेतौ ना? भए जेतै मालिक। हां त ई चारू बगल से कोदारि से काल्हि खमर कोदारि देबऽ बाबू। हां अन सुना हम जा रहल छी। एते तामबै ना। हां हां देह पर नि ताम या खेत में ताम। अरे पगला अरे बाबू के त कपारो फोड़ि देबी। तू नहीं चिन्हला, ई मार के लगलो तोरा नहीं भेलौ बाबू। अच्छा सिखा देबे। नहीं मारक नहीं मारक कहै छै आनहर छै ना, पाप चढ़तै अपना। पाप की चढ़तै? तू सब आदमी के तू मन बढ़बै छाग। चलाक बाबू के नहीं चिन्है छै चलाक हो? हां हां ठीक। अगर खिएबै पिएबै काम नहीं करतै एकरा कथि रखबै? नहीं खिएबै पिएबै एकरा से काम लेबै की काम लेबै? काम हेतौ ने बौआ हो। जना जना हमर बाबू कहतौ तनाई तनाई करिए। ठीक छै ठीक। बुझली ना? ठीक। जे कहतौ ओतबी करियन, ओइ से बेसी नहीं करियन। ठीक छै मालिक। बैठल बैठल बिरार उखाड़ लेबक ना? हां यो बिरार। हां त हेतै चल ठीक। अखन नहीं हम जाइ छियै बाबू। हुआ दही ने बिरार रे, हुआ दही ने बिरार। अखन बिरार हेतै ना? अहीं त कहलियै बिरार उखाड़ लेलो। हां त जब हेतै तब उखाड़ी। हां बाबू हम जाइ छियै। अच्छा चल चल जा।